नमस्कार मिथिला, नमस्कार सचू जी। नमस्कार मिथिला, नमस्कार सर। सचू जी, आब तऽ सब टिकट तिकट सब तऽ भऽ गेलै। जी बिल्कुल। लोग रुसैत फुलैत मानि गेला, सबके टिकट भऽ गेलै। आइ फर्स्ट फेजके नामाङ्कनक आखिरी तारीख छै, जी जी। आखिरी तिथि छै। तऽ ई सब तऽ छै, चुनाव अपन गतिसँ चलि रहल छै। चुनावके अलग अलग नैरेटिव छै सब पार्टीके। लेकिन हमसब जे लगातार गप केलहुँ ओकरामे ई पेलहुँ कि मिथिलामे विकासो एकटा नैरेटिव छै। तऽ जखन विकास एकटा नैरेटिव छै तहन नीतीश कुमारके चर्चा अपने आप भऽ जेतै। तऽ अहाँके की लगैए, अहाँ नीतीश जीके केना देखै छी, हुनकर यात्राके केना देखै छी? विकास यात्रा तऽ हुनकर निश्चित रूपसँ जे छै से एकटा बहुत महत्वपूर्ण रहलैए, खास कऽ के बिहारके लऽ के। आ किछु एहन काज छै नीतीश जीके जे बिहारे टा नहि, ओकरा जे छै से देश अपनौलकै। जीविका दीदीवला मॉडल जे छै ओकरा देशे टा नहि विदेशमे सेहो अपनाओल गेलै, जाहिसँ मने एकटा अथी छै जे नारी सशक्तिकरणके लऽ कऽ हमरा नहि बुझाइए जे देशमे कोनो मुख्यमंत्री जे छै से एतेक गम्भीर भेल होय। चुनावी बात अलग छै, लेकिन ई जमीनपर जे छै से ओहि चीजके उतारलनि। जीविका दीदी होय, पंचायतमे महिलाके आरक्षण देबाक मामला होय, तऽ ईसभ जे छै से नारी सशक्तिकरण, महिला सशक्तिकरण खाली एकटा बाते टा नहि छलै, ई जे छै से ओकरा धरातल पर उतारि के साबित कऽ के जे छै से नीतीश देखौलनि। आ तकरे परिणाम छै जे एहि मॉडलके देश सेहो अपनेलक, विदेश सेहो अपनौलक। अच्छा, ई तऽ छै, ई तऽ बात छै। कियाकि अहाँ ई देखियौ कि नीतीश जीके विकास यात्रामे, हुनकर राजनीतिक यात्रामे 50 वर्षक मानि लिअ हुनकर राजनीतिक यात्रा लगभग छै 5 दशकके, आब 2 दशक तऽ बिहारेके मुख्यमंत्रीके तौर पर भऽ गेलै। तऽ मानि लिअ सार्वजनिक जीवनमे, मानि लिअ सार्वजनिक जीवनमे 5 दशकमे एक तऽ देशके राजनीतिमे हम बहुत कम लोग देखै छी, एक आधटा हेतै जकरा पर कोनो दाग नहि लागलै व्यक्तिगत, एक तऽ पैघ बात। दोसर कि हमरा ई लगैए कि कोइ मुख्यमंत्री कोन अपन प्रदेशमे पर्यावरणक चिन्ता करै, आगे वाला पीढ़ीके चिन्ता करै। जी बिल्कुल, ई एकटा बहुत बड़का बात छै जे पर्यावरणके नहि सिर्फ चिन्ता करै छथि, बल्कि जे छै से पर्यावरण संरक्षणके लेल बहुत तरहक काज जे छै धरातल पर उतारल गेल छै। अच्छा, आंकड़ा चौंकाबै वाला छै कि जखन झारखंड अलग भेल रहै तऽ बिहारमे 9% ही वन क्षेत्र रहै, फॉरेस्ट कवरेज एरिया। आब बढ़ि कऽ 15% से बेसी भऽ गेलैए। हँ बिल्कुल। ओ सतत जखन काज भेलै तखन भेल हेतै। हँ, निश्चित रूपसँ हमरा सबके जे छै से बहुत रास एहन क्षेत्र छै जे वीरान छलैए, मने नहर छलैए, नहरके ओ वीरान रहै छलै, सूखि जाइ छलै पानि। तऽ आब ओहि सब जगहपर देखै छी जे दुनू नहरके दुनू कात गाछ सब छै आ फलदार वृक्ष जेना आम ताम जे छै से लगा देल गेलैए, जाहिसँ लोकके सेहो लाभ भऽ रहल छै आ पर्यावरणके सेहो लाभ भऽ रहल छै, पानि ओतऽ बचि रहल छै। तऽ ई एकटा बहुत बड़का अथी छलै। आ देख रहल छी जे बिहार जे छै से ग्लोबल वार्मिंगके लऽ के, तऽ ग्लोबल वार्मिंग तऽ एतुक्का देन नहि छी, तऽ पूरा जे विकसित देश आ यूरोपीय देश सब ओकर देन छी आ भुगति तऽ हमसभ रहल छी, लेकिन ओकरा सुधारबाक दिशामे हमर सभक जे मुख्यमंत्री छै से महत्वपूर्ण काज कऽ रहल छथि। ई बहुत बढ़िआँ बात छै। ओकरे आधार पर जल जंगल हरियाली मिशन मिशन शुरू भेलै आ UNO से हुनका क्लाइमेट चेंज अवार्ड देलकै। तऽ हमरा लगैए कि एक दूरदर्शी मुख्यमंत्री, जकरा एक दूरदर्शी नेता जकरा कि आबैवला कलके चिन्ता छै। जेना मानि लिअ कि हम एक तऽ ई भेल पर्यावरण, दोसर जब हमसब महिला सशक्तिकरणमे आबी तऽ ई देखियौ अहाँ बच्चीके जन्मसँ लऽ के ओकर पूरा पढ़ाइ, तकर बाद फेर ओकर रोजगार आओर अन्तमे एक वृद्धाके मतलब ठीक ठाक वृद्धावस्था वृद्धा पेंशन। तऽ जन्मसँ लऽ के ओकर बुढ़ापा तक के ई सोचना कि भाई किसी स्तर पर दिक्कत नहीं हो, ई तऽ महिला महिला आधी आबादीके तऽ एक तऽ पूरा ताकत दैके प्रयास भेलै। एकरा केना देखै छी? निश्चित रूपसँ ई एकटा बहुत बड़का पहल छलैए, छै नीतीश सरकारके, जे जेना कहबे केलियै जे जन्मसँ लऽ के आ वृद्धावस्था तकके जे छै एहि बीचके जे फेज छै, जे पढ़ाइ भेलै, इसकुल जाइके लेल जे छै से साइकिल भेलै, पोशाक भेलै। आब तऽ बियाह लए विवाह भवन गाममे, विवाह भवन जे छै से गाम हर पंचायतमे एक एकटा विवाह भवनके अथी शुरू कऽ देलनि हेँ। तऽ ईसभ जे छै से बहुत मने स्त्री शक्तिके लेल जे छै से बहुत बड़का डेग छै, जेकि बहुत पहिलेके जे समय रहै, खास कऽ के बचिया सबके दूर जे 2 किलोमीटर 3 किलोमीटर इसकुल छै, ओतऽ तक जाइमे परेशानी होइ छलै, डर होइ छलैए। तऽ से डर खतम भेलै आ आब डरेटा खतम नहि भेलै, ओकरा घरसँ इसकुल तक जाइके लेल जे छै से साइकिल सेहो उपलब्ध करायल गेलैए। आ लड़कीके संगमे लड़को सबके। हँ बिल्कुल। ऐसे इसकुलके ड्रॉप आउट रेट बहुत घटलै। हँ बहुत घटलै। इसकुलमे मतलब जे प्रतिशत छै इसकुल जाइके ओ बहुत बढ़ि गेलै। आब सब बच्ची सबके लागऽ लागलै, बच्चो सबके लागऽ लागलै जे पढ़ना जरूरी छै। जी बिल्कुल। तकर बाद जीविका। जी। जीविका एकटा एहन मॉडल ठाढ़ भऽ गेलै जेकि कई अहाँ कहबे केलहुँ कि कई देशमे 6टा देश जे छै ओ दुनिआँके ओ जीविका मॉडलके कॉपी कऽ रहल है। तऽ एकटा नेता जे कहि सकै छी हम कि अहाँके मतलब जे सोचै छथि सबके एक एक टोला मोहल्लाके, लेकिन हुनकर सोच वैश्विक छनि, हुनकर सोच ग्लोबल छनि। बिल्कुल बिल्कुल। एकर बाद परिवारवाद पर आउ, अहाँके ई फ्रंट पर केहन लागै छथि मुख्यमंत्री जी? परिवारवाद से तऽ बिल्कुल अछूता छथि, अखन तक कोनो एहन अथी नहि छनि हुनका पर। परिवार हाल फिलहालमे बहुत रास बात सब उठल रहै जे निशांत एता निशांत एता, आब चुनाव चलिए रहल छै, आब देखिए रहल छी जे निशांत नहि एला। तऽ एकमात्र एहन नेता छथि अपना बुझाइए अखन भारतीय राजनीतिमे नीतीश असगर छथि जे परिवारवाद से बिल्कुल अलग छथि। एहन कोनो ने कोनो बहुत नेता छथि जे कहै छथिन जे हम परिवारवाद से, लेकिन हुनके कोनो ने कोनो कोनो ने ओ अथी रहै छनि, लेकिन नीतीश एकमात्र नेता छथि अखन जे परिवारवाद से बिल्कुल अलग छथि। मतलब इनकर तऽ ई हालत छै कि मुख्यमंत्री आवास तकमे इनकर कतहु अहाँ दूर दूर तक परिवारक लोक नहि देखबै। हँ नहि देखबै। मतलब बिल्कुल जे ई सिद्धांत पर चलैवला। अहाँ ठीके कहलहुँ, भारतीय राजनीतिमे खासतौर पर रीजनल पार्टीमे तऽ एकोटा आदमी हमरा नहि झलकैए जेकि जेकर अध्यक्ष परिवारवाद, केकरो बेटा, केकरो फलना, केकरो भतीजा, केकरो लऽ लिअ, अहाँ मायावती लऽ लिअ, अहाँ समाजवादी पार्टी लऽ लिअ, कि अहाँ चंद्रबाबूके पार्टी लऽ लिअ, कि अहाँ नवीन पटनायकके लऽ लिअ। नवीन पटनायक तऽ परिवारवादेके ऊपर छथि ने। बिल्कुल। ठीक छै कि हुनकर परिवार नहि बढ़लै आगाँ, ओ नहि बढ़ेलथि, लेकिन ओ तऽ अयला केना? एला केना? बीजू पटनायकके बेटा छै तखने ने। बिल्कुल बिल्कुल। तऽ नीतीश जी एहि मामलामे हमरा लगैए कि देशके राजनीतिमे सिंगल नाम छथि जेकि नेपोटिज्मके नहि आबय देलथि राजनीतिमे। आओर हमरा लगैए कि ई एकटा बहुत पैघ लाइन छै। हँ बहुत जे भरसक ई लाइनके केओ नहि। भारतीय राजनीतिमे ई बहुत बड़का बात छै जे नेपोटिज्मके। ई कहू तऽ महिला सब लेल नीतीश जी एतबा केलथि तऽ की लागैए अहाँके वोट पर की असर पड़तै? देखियौ, महिला वोटर तऽ पहिलहो हुनकर छलनि हेँ आ आइयो हुनके छनि। सबसे बड़का बात की होइ छै ने, जहन बाहरसँ खास कऽ के दिल्ली तिल्लीसँ जे सर्वे वला सब अबै छै तऽ ओ चौक पर केलक, चौराहा पर केलक सर्वे, तऽ चौक पर चौराहा पर जे बात करे वाला लोक छै से दोसर तरह के लोक होइ छै। महिला तऽ नहि हेतै। महिला नहि रहै छै। आ नीतीश के जे वोट दै वाला लोक छनि से ओ चौक पर जाके नहि कहै छै जे हम एकरा टप्पा देबै। तऽ चुपचाप तीर छाप। चुपचाप तीर छाप। चलू, अहाँ समय देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मिथिला। धन्यवाद सर।